हम भाई हमरा ई सब अबिते नहि छौ, जानि से नहि सीखै छियौ की जे कनिया कहत तऽ बनबै लए, ताहि दुआरे सीखते नहि छी। जो बाजि ले तू, तोरा दुनू के अबै छौ, कियाकि एखन सब असगरे रहै छै, ताहि दुआरे सीखै छी। बाय चांस कनिया वैष्णव भऽ गेल तऽ तऽ खायब। कनिया वैष्णव तऽ अपने बनेबही। वैष्णव तऽ निकल। प्याज कटनाइयो शुरू केलकै भाय। अहाँके आँखिमे लागल है, देखू आँखि, आँखि देखू, बा लाल मुदी। कहियो मेहनत नहि करै छै तोहर। देखियौ भाय, एकरा किछु नहि भेलैए। अच्छा, कनि देखू ने मसाला, मसाला हैया देखियौ, मसालाके क्वांटिटी देखाबी ने भाय। ई 3 किलो माउसमे हैया देखियौ मसाला। प्याज गेल रहलै ने लारू ओरिया कऽ। पानि देबे नहि केलियै ने कोबुल? पानि नहि ने देबै। तू के आबि गेल घर बनबऽ? असगर रहैमे ई सब चीज लोक सीख लैए। गौरव देख, जेना रम रहै। हमहूँ सब कटलियै यौ। खाली वीडियो बनबैत हेबे तहन। वीडियो बनायब तहने ने बुझै छी, ऑडियो वायरल हैत अहाँके। अजुका माउस जे देखे के बुझा रहलै बेजोड़, खायमे जेहन हुए। 2000 रुपये किलो भेला। 2000 रुपए किलो? और की तऽ। एहन माउस पानि पड़बे नहि केला ने। पानि मे एक बूंद नहि। 2.5 घंटा कम लागे, एकटा सिनेमा खत्म भऽ जाइ छै। आ खुशबू आयल यौ, कनि ठंडा दियौ, लेकिन खुशबू बेजोड़ आबि रहल यऽ। तोरी दियौ राकेश का पीस दै छी कनि एकटा लऽ लिअ। ई वाला पीस बढ़िआँ छै। दियौ। सीरा दे बना के सीरा की तोरा हैं बोटी बोटी बोटी। ठीक है, सच सच कहने राकेश का क्यों करू ने? बेसी मरचाइ बेसी नहि पड़ल है, हैं? क्यों मरचाइ? कनि तऽ हमरा याद पड़ल, काकी से हमरा के लेबाक छलै मरचाइ। मरचाइ। आब हम सब अहाँके मधुबनी जा रहल छी 11:15 बजे रातिमे। ये जिंदगी न मिलेगी दोबारा। 12 बाजि कऽ 10 मिनट रातिमे पान खाय लए जइयौ, बस जिंदगी न मिलेगी दोबारा। कफन में पाइ बान्हि कऽ नहि जाइ छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अहिना आइ हमसब बैसल रहियै, सब गोटा आयल छथिन तऽ कहलखिन किया नहि माउस भात भऽ जाय। सबके चर्चा केलखिन, हम कहलियै निश्चित। तऽ अखन सब गोटा आबि रहल छथि, सब गोटाके सङ्गे हेतै। जे भाय भैयारी छथिन इम्हरका, हमसब छी 8-10 आदमी, सब बैस कऽ माउस भात देबै सङ्गे, अपने सब बनेबै एकदम बढ़िआँसँ। माउस भात के पिकनिक बुझियौ आइ छै। चाउर कोन अनने भाय? चाउर अनल बा 424 रोजाना बासमती राइस, बहुत महंगा चाउर छै। रोज है की। केना छै किलो? ई तोरा देखी ने, एमआरपी 120। तोरा से 120 रुपए किलो। तोरा से कहने छलौ ने, मोटका चाउर नहि खाइ छियै, मिहिकिए चाउर खाइ छियै। ढह लेलवा, एहिमे प्याज त्याज छौ। मत्ता गिलास रेडीमेडे अनले है ने, जे झंझट नहि होय धोइ धोइ के। एक नंबर काज केले है ने भाय। लोहिया रेडीमेड नहि भेटै छै तेना तऽ ओहो लऽ लेतियै। या प्याज काटै लए देखियौ, आ ककर ड्रेसिंग देखियौ अहाँ, क्रॉक्स पहिर कऽ। हँ, नखरा। आ इएह लए नहि हेतौ एते महग चाउर। की कहतौ, हमरा मोटका चाउर घोटाइया नहि, आ पतरका एक ट्रक खा जेतै। तोरा तऽ चिबाबै के काजे नहि। ए तऽ तू अपना सब अनदिनो घरमे तऽ पातरे चाउर खाइ छी। ई कही जे आइ खेलियै, आन दिन खाइ छी बुझी जे सुस्मिता सेन, तऽ आइ खेलियै कृति सनन, आइ बेसी पातर चाउर छौ। चक्कू जोगाड़ लगेलक। हम भाय हमरा ई सब अबिते नहि छौ, जानि से नहि सीखै छियौ की जे कनिया कहत तऽ बनबै लए, ताहि दुआरे सीखते नहि छी। जो बाजि ले तू, तोरा दुनू के अबै छौ, कियाकि एखन सब असगरे रहै छै, ताहि दुआरे सीखै छी। बाय चांस कनिया वैष्णव भऽ गेल तऽ खायब। कनिया वैष्णव तऽ अपने बनेबही। वैष्णव तऽ निकलबे करतौ, जे खूब खाइ छै ओकरा वैष्णवे निकलै छै। भाय, तहन तऽ हमर तऽ फिक्स छौ वैष्णव। कोनो काज नहि केने छै आ एकरा प्याज छिलाबैए। जे नहि केने रहै छै उएह ई बात बाजै छै, बुझली ने? हमरा तऽ नहिए लुरि रे, हम तऽ कहिते छियौ हम जे लुरि लुरि छी। तऽ सबटा के छौ, जानि के होइ छै, घुसियायल छलै घर नहि मे। हम आइ तक नहि कटने छियौ, सच सच मुकुन्द कहै जी? छियौ। आ हैया देखियौ, आ मुकुन्द तू रवि, तोरा काटऽ पड़त भाय। देखी हे ले लो, केहन मोन भेल? आज महकै छौ भाय। बहुत बदबू मार रहा है ये। बहुत बदबू हैया बम्बई। की कहल दोस्त? ये देखो, ये देखो, इसके अंदर क्या है, दिखा रहे हैं अभी। एहन एहन आदमी अहाँके एकटा प्याज काटत आ चारिटा प्याज बर्बाद कऽ देत। दुकानदार सब जो है गला काट रहा है। ये देखो पहले अंदर क्या है, ये देखो। तोरी के तऽ ओ रहबे करतै, ओकरा हटा दही तऽ प्याज के क्यों ना खराब कर यार दही। ये लोग पैसा लेता है, क्या करता है, समझ नहीं आ रहा है अपने को। एही पर हम 200-250 ग्राम वीडियो बनेने रहियै। ये देखो। माउस सेहो आबि गेलै। खस्सी रहो ने भाय, कारी रंग के। ये दिखाओ भाई। एक बार ये दिखाओ। हमर सबके ई भाई झटका मीट हाउस रहिका, एहन अहाँके मटन एकदम प्योर भेटत। केना भाय? 650? 650। कोनो मिलावट नहि ने? मिलावट। एकदम प्योर। प्योर खस्सी। हँ, रहिकामे अहाँ सब लऽ सकै छी। ऐसा रहना चाहिए ओनियन। ओनियन। देख ले एकर अंग्रेजी बकलेलवा क्यों हैया झटका मीट एवं मछली हाउस। आ ई जे थोक एवं खुदरा विक्रेता अमित नाम छनि हिनकर, अमित बाबू। देखै छियै इहो अपना घरेमे आब भेटै छै, घर पर होम डिलीवरी माउसके। हमरा सबके तऽ होमे डिलीवरी माउसके भेलै, कोनो दिक्कत नहि। एम्हर अहाँके प्याज बोरामे प्याज कटनाइयो शुरू केलकै। भाय अहाँके आँखिमे लागल है, देखू आँखि, आँखि देखू, बा लाल मुदी कहियो मेहनत नहि करै छै। तोहर देखियौ भाय, एकरा किछु नहि भेलैए। अच्छा किछु नहि भेलैए। ओकर माँ मुकुंद, मुकुंद भाय कहाँ निकलै छै? टी शर्ट में पोछि लेलकै। टी शर्ट ठीक छै, नहि बाल्टी में डुबा कऽ रखने छौ प्याज। इएह सब तऽ भोजमे नीक लागै छै देखैमे। देखी बनभोजमे कते प्याज छलो रे भाय? माउस भात, माउस भात में कते? 3 किलो प्याज, 3 किलो माउस, 3 किलो प्याज, पानि दैये के नहि छै। आधा किलो सलादो हेतै ने? आधा किलो सलादो हेतै, सेहो बात छै। सब तऽ छै तेहने। देखियौ अंगना के की हाल केलकै या देखियौ ये। बारो कऽ देलियै ने। 1 किलो तऽ छिलको निकलि गेलै, 2 किलो प्याज भेलै। कऽ सकै छी, हम खोलि दै छी, रुक ने। रे ने रेगुलेटर खोलि देली रे घोचू। आ सिलेंडर भारी छै, उठा कऽ रहै छै कि नहि की बुझबिही तू? धऽ लेलबा। इएह जे सब व्यवस्था रहत तऽ टेंशन नहि रहत की भाय। राखल छै प्याज जेना भोज समय नहि छिलका राखि दै छै तहिना हैया इम्हर हैया काटियो कऽ राखल छै। आब हैया हे, आब जल्दीसँ चूल्हा जरतू। लाइटर रेगुलेटर ऑन छौ, गैस ऑन कर ने, देखी तऽ। हँ जरलू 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 दल तो धीरे धीरे बर्नल भीजल छै, चढ़ा दे। पहिले लोहिया के कनि गरम होय दे। आधा लीटर तेल दऽ देलही? कनि रखने छियै 300 ग्राम। 200 ग्राम छै। फेर देबै बादमे, नहि कम पड़तै तखन। ई भेल फोरन। आ मसाला कतऽ है? सब एहिमे। मसाला 1 ट्रक। हँ लोक कहै छै मसाला से बीमारी होइ छै, देखियौ हैया खोलल। अगर मीट में टेस्ट लेके तो इएह दियो मसाला, पिसौआ नहि, माउस में, माउस में। हाँ गोटा दियौ, गोटा गोटा। हाँ। आ ई की अहाँ चिन्है छियै? कथी कथी छौ भाय? अदरक आदि जिसको बोलते हैं। सुखैल आदि। मसाला कनि रुकू ने, मसाला मसाला हैया देखियौ मसाला के क्वांटिटी देखाबी ने भाय। ई 3 किलो माउस में हैया देखियौ मसाला, एते बस मसाला छै। जे आदमी एक रति काज केलकै ये ओ कहतो जे बढ़तै नहि। ठीक तऽ छै। आब एहिमे कथी देलियै या? फोरन पड़ि गेल, उएह लागि रहल अइ चुलचुला कऽ हमरा सबके आँखिमे। तेले जरि किछु तऽ लागि रहल अइ ने आँखिमे। आब स्टाफ बदलने। काटू ने, अहाँ किया नहि काटै छियै? नहि काटू अहाँ, हटि जाउ। हमहूँ सब कटलियै यौ। खाली वीडियो बनबैत हेबै तहन। वीडियो बनायब तहने ने बुझै छियै ऑडियो वायरल हैत अहाँके। देखियौ कते काटै छै मुकुंद। कटलकै एको बेर नहि कहलकै आ बम कहलकै हमरा आँखि लाल भऽ गेलै। लागै छै। हँ परदेसी कोट की कहियौ, आब छोड़ हटो। बम्बैया बाबू, बम्बैया। प्रचारे नहि केलखिन तऽ ओकरा ओहि बेर पाइ दी कहै छथिन 20 रुपया। तेजपत्ता भेटलो घर से निकालले। भाव रहत अहाँके देबे पड़त। दमन भैया जे प्याज काटै छै तऽ लागै छागर बलि प्रदान करैत रहै, सीधा चापि दै छै के बेर। प्याज बहुत फ्रेश है लेकिन बम बम कहै छै प्याज सड़ल छै, अहाँ कहै छै प्याज फ्रेश छै। ओकरा महको लगलै प्याज में। बम्बैया बाबू के प्याज के महको लगलै ओ बैसल है कुर्सी पर, तैसे की हेतै? बम्बैया बाबू के लेल कांदा छनि। कांदा ओ कहबे केलकै अदरक, ओनियन स्मेल मार रहा है इसमें। प्याज 1 बोरा दऽ देलियै भाय। सब जंग जीत रहल छै। जकर प्याज काटके तरीका ई छै, अहाँ सब नहि नीक कटलै। और प्याज देले ने ओकरा ओतबे जे थारीमे पूरा ठीके कहलको। 29 टा सलाद ले छै गौरव। सड़ल छलुआ। गौरव कहै छै 29 टा प्याज और छै बचल। प्याज कहलको चलो मत संघर्ष करो। आप प्याज पूरा बढ़िया से भाई देखेगा अखने तऽ गौरव देखियौ ने, नीक लागल अभी देखैमे। जे सब गोटा वीडियो देख रहल छी पूरा देखब तऽ माउस के स्वादो लागत। गौर से देखबै तऽ स्वाद फील हैत अहाँ सबके। प्याज खसैया भाय, खसि पड़ै। पूरा 3 घंटा के कार्यक्रम है ई। 3 घंटा लागत एकरा पूरा कार्यक्रम में। तू क्या आबि गेल गौरव बनबऽ? असगर रहैमे ई सब चीज लोक सीख लैया। प्याज के केना गोजै छै। लेकिन हम तऽ बनबै छी प्याज वाला मीट आ दमन भैया हींग वाला पूछू ने एक बेर, हींग बिना प्याज के मीट केना बनै? हींग, हींग में सेहो भैया छै भाईजी। हँ, आ मरचाइ ककाजी मामाजी मरचाइ। नहि नहि, लहसुन। अगर कहियौ तऽ मरचाइ, कहियौ तऽ मरचाइ। मरचाइ कथी? मरचाइ कहै छै। 11 बाजि जेतै ने गरम बनैत बनैत, ताहि दुआरे कोक चिप्स ई सब लऽ जाय पड़ै छै टाइम पास करे। ताबे कोक चिप्स सब टाइम निकाल लाबऽ। कुरकुरे दियौ ने, दू गोली। कुरकुरेओ दियौ। ई तऽ ई भसिया छै, जे एक देतै से नहि दियौ। भऽ गेलै, आब जोड़ि जारि लिअ। ई टाइम पास करै लए ठीक छै। गौरव देखै जेना रम रहै आ पियर ठण्डे बम बम अनलक गिलास, तैं गिलास फूटल रहै। चिन्हने नहि हेतै ने गिलासके। बेते गिलास है, कम गिलास छै। फेर धोकर राखि देने सबटा। लाउ। गेलखिन। हमरा बुखार है, लेकिन हम तैयो पी लेब। हँ, ई जा धो कऽ रखबै कि फेर लाबऽके जेतै? मुकुंद एहि लए गुम है जे प्लास्टिक गिलासो धोएतै। सर्फ से नहि धोबै, पखारि देबै। प्याज के ढले ने लारू ओरिया कऽ पानि देबे नहि केलियै ने कोबुल। नहि नहि। पानि नहि ने देबै की? हैया लिअ यौ, ई दियौ लहसुन पेस्ट, गार्लिक पेस्ट दियौ। मुँह लगा नहि फाड़बै, चक्कू लऽ कऽ मुँहो लगा फाड़ि दिन कोनो ठीक है। चक्कू लिअ ने, चक्कू तऽ हैया छैहे। चक्कूसँ काटिओ दियौ। हम सब ओहि दुआरे मुकुंद तोरे दुआरे रुकल रहियो। राकेशो काके कहने रहियन हम। दियौ लहसुन पेस्ट, गार्लिक। मौस एहिके तऽ इंतजार छलै। कतऽ धोबै यौ? लग घर नहि चलि जइयौ, धोइके छै। धोबै रगड़ि कऽ नमन भैया, कनि सर्फ दऽ दियै। नहि नहि, सर्फ केना देबै? छै, सर्फ दऽ दै छै। नहि यौ। साफ भऽ जायत। ई अहिना धोबै ने, साफ भऽ जायत। 8 आदमी छियै अपना सब आ 3 किलो मौस छै ने। खा तऽ जेबे करबै सब ओकरा, किछु नहि। मौस कलेजी, अबे कलेजी के पाइ लेलको है भाय। भऽ गेलै तहन लेता, बुड़ि जेता। बेसीके पाइ पाइ थोड़े देबै एतेके। मौस दही लार कलेजियोके पाइ लऽ लेलक है अपन आदमी भऽ कऽ। बस, सब प्रमोशन हम एकरा करवा देबै एके बेरमे। दियौ ने मौस, दियौ ने। सेटिंग कथी करतै? देने जइयौ, सेटिंग भेले जेतै। से बाहर। नहि फेकेतै बाहर यौ। वाह, ई ग्रेवी जे हैत भाय, रस रस ऐसे नहि, ई प्योर ग्रेवी भेल। एहिमे मौस, ई मौस भाय कोनो ढाबामे नहि भेटत। हँ, आ भेटत तऽ 600 रुपए पीस। ई 1000 रुपए किलो। 1000 रुपए किलो। रे, ठीके माथ फोड़ि कऽ। दियौ ने, दियौ ने, दियौ दियौ दियौ। गोजि गोजि कऽ पीस देबऽ पड़तै। दियौ ने पीस, गोजि गोजि कऽ देबऽ पड़तै यौ। हँ, उएह दुआरे से। कियाकि पानि देने नहि छियै, खाली प्याज है, तऽ पीस तऽ देबहे पड़त गोजि गोजि कऽ। बड़ी मूर्ख वाला काज केलक ई। तते प्याज दऽ देलकै जे 3 किलो वाला लोहियाके ओवरफ्लो कऽ देलकै। इम्हरो बचे गेलै, ओवरफ्लो कऽ देलकै 3 किलो वाला लोहियाके। नहि नहि, भऽ गेल, ठीक। भऽ गेलै। अजोध कारीगर बैसल है। चलू, पकड़। चलैयौ ने, केना हो बलजोरी दम लगा कऽ। हमर गमकनी काट होइ गेल। एखन मैगी जेना गमकै छौ भाय। एखन ओहिमे किछु नहि भेलै, तऽ पड़बे कयल। एखन मतलब टाइम लागत, 11 बाजत। एखन तऽ ई एडजस्टे कऽ रहल अइ। अरो। लोहियामे केना एडजस्ट केलक से दमन भैया से अहाँ पुछियौ। ई तहिना एडजस्ट केलक है जेना 3 साल के बच्चा के अहाँ 1 साल वाला कपड़ा पहिरा दियौ, तहिना एडजस्ट केलक है। कथी, 3 किलो वाला लोहिया में 6 किलो मांस? कनि हटबियौ ने। 3 किलो प्याज आ 3.5 किलो मटन। 3.5 किलो मांस है, देखू। हँ, आब अहाँके ऐंठ केना? ई मांस एक नंबर लागे देखैमे। ए, पूरा लबालब भरल छै भाय। तऽ लेट ले है, नहि तऽ एकदम बुझायल छलियै लागे। नहि तऽ अखनो लाजवाबे लागै छौ। साइडमे गरम मसाला, रेस्टोरेंट सब जेना, ढाबा सब जेना, रेस्टोरेंट नहि, ढाबा जेना देलकै। एही गरम मसाला पर अहाँके कते आदमी गरम भऽ जायत। आब लारबै एकरा कि नहि? हल्का कनि लारि दियौ। अजुका माउस जे है, देखे के बुझा रहलै बेजोड़, खायमे जेहन हुए। 2000 रुपए किलो भेला। 2000 रुपए किलो? और की तऽ। एहन माउस पानि पड़बे नहि केला ने। पानि एहिमे एक बूंद नहि। पानि नहि है, खाली माउस है छुच्छे। आ जहन अहाँ सब दिल्ली बम्बई जेबै तऽ फेर ई वीडियो देखबै तऽ कहबै जे गाममे छलहुँ तऽ एना खेलहुँ। भात जे छै अहाँके बम बम के विशेष डिमांड पर छै। नहि बम बम, भात तोरे विशेष डिमांड पर छौ। दू अढ़िया बनलैए, विशेष डिमांड पर छै भात। ओकर भात बनि गेलै घरेमे आओर ओ बाहर मटन। देखी, किचनमे नहि अबै छै माउस, माउस बाहरे बनतै। कनि कनिक अलगैयो ने कथू लऽ कऽ। हँ, एकरा अलगे भऽ गेलै ने? कम्प्लीट है ने आब कि एखनो बचल है? आइ तऽ बीरबलके खिचड़ी जेना बनल है, बहुत टाइम लागल है। मात्र 2.5 घंटा में बनि गेल। 2.5 घंटा कम लागे, एकटा सिनेमा खतम भऽ जाइ छै। आ खुशबू आयल यौ, कनि ठंडा दियौ, लेकिन खुशबू बेजोड़ आबि रहल अइ। वाह, कए आदमीके जी सब पानि हेतै खसि पड़ल देख कऽ। कोनो बात नहि, लेकिन बेजोड़ लागैए। बस ओकरा झाँस दियौ ने। ई खसते? नहि खसते, एक कपड़ा दियौ ने अहाँ। ई हम अहाँके टेकटी से तऽ हमरा कहू तऽ हम उठा दै छी। भऽ गेल, सीधा चलू बरंडा पर चलू। ए, रास्ता खाली करू, रास्ता। हाँ, चलू चलू भाई, बाहरमे राखू कतहु। एही चौकी पर देबै। फिलहाल अंदाजे भऽ गेल। बाप रे, केहन जमल छै, दही जेना जमि गेल छै यौ। यौ, कनि नून पर नमक कते? कलौ छनि जे पलटै लए। प्याज नमक नमक हल्का मारि। आ भात एक पिकअप लगाओ। छोड़िए ने, छोड़िए, नहीं खसतो आब। ए, साइड दे, चेयर ले जाना। पूरा करो, तोड़ी दियो। राकेश का पीस दै छी कनि, एकटा लऽ लिअ, ई वाला पीस बढ़िआँ छै। रस लगे वाला करै छै, मारि। सीरा दे बना के, सीरा की तोरा हैं गोटी गोटी गोटी। चलो आब तू तू तऽ नीक कहबे करी भाई, तोहर तऽ अपन छागर रहो। बढ़िआँ छलो है ने झटका मीट हाउस? ओ कोन ठीक है, सच सच कह ने राकेश का, क्यों करू ने? बेसी मरचाइ बेसी ने पड़ल है, हैं? क्यों मरचाइ? कनि तऽ हमरा याद पड़ल, काकी से हमरा के लेबाक छलै मरचाइ। मरचाइ मंगवा दै छी, मंगवा दै छी मरचाइ। लेकिन एकटा बात कहू राकेश का, एहन मीट अहाँके माउस कते बरियातीमे नहि खुआत अहाँके। बरियाती से बढ़िआँ माउस की भरतू? भरतू तऽ अहाँके, भरतू तऽ अहाँके पुरना जमानामे बरद नहि होइ, सानी खाय काल मूड़ी नहि उठैत है, तहिना गोतने है। ए, हमरा हमरा ओ देलहुँ हँ ने। मम्मी। ठीक छै तऽ हमरा हमरा गरम बात, ठंडा बात चाहै छलै दूर जी। चलू ठीक छै, अहाँ बड़ तेज छी। नहि नहि, आब खा लेबै। एहिमे कि दोसर हम कतऽ अमेरिका से आनू? लब आब अहाँ बाड़ीके बनू। माउस दियौ, माउस दियौ, माउस प्याज सबटा राखि दियौ हमरा उठा कऽ सीधा। लाउ माउस लाउ, ओहिमे से निकालू, निकालू, निकालू। बड्ड बनि गेलै यौ। घा घीच देतै, लेकिन सब कि नहि घीचै, लेकिन पूरा नहि घीच। आँय, बेसी तऽ भोरमे चूड़ा सङ्गे दऽ देबै सबके। साइडमे दियौ, साइडमे। हमरा झोर नहि नीक लागै, ओते नहि दिअ यौ गरम। ऐसा बस बस बस, बहुते भऽ गेलै यौ। अहाँ लिअ अपना। नहि चाही, नहि चाही। अरे, बर्बाद हेतै भाइ। अहाँ अपनामे लिअ, अहाँ अपन लिअ। नबे ई सब रस चला देबै, ओ खेतै नहि अपने। रस लोहिया राखि दै छै, अपन रस चलबैत रह। लोहिया राखि दियौ तऽ बीचमे रस चलबैत रहत अपन। ई सब रौ तो ये केहन तेज ओ दऽ ने बीचेमे, एकरा सबके रस चलायब कहिया रस चलबैके रहू। रौ तोरे भोज बुझलकै जे रस चलबैत रहू। कहै छै रस चलबैत रहू, बीचमे राखि दियौ, ओ नहि खेतै। आब गरम अहूँ स्वाद कहियौ, तकर बादे हम खायब। हैया पलथी मारि कऽ बैस रहलहुँ यौ रौ। अलग मजा छै गरम जे छै। गरम बनेबे के लिए या ताहि दुआरे ने। झोर चाटि कऽ कहू ने केहन है। नीक है? बलजोरी नहि कहबै, बढ़िआँ है? ठीक। एक नंबर। एक नंबर। चलू, आब हमहूँ दै छियै। हँ, कनि समय लागै छै। कुकरमे तऽ बलजोरी लोक सीधा दै छै। तऽ तेहन तेहन, बाप रे, अजीब गरम छै यौ, गरम। हूँ हूँ आहा, आब खा दियौ। सब गोटा एकदम खा कऽ भऽ गेलियै फिट। आब जाइ छियै पान खाय लए मधुबनी। टाइम देखबै छी। के सब छियै? सब गोटा पान खाय लए। ए काका, टाइम कनि देखे ने, मोबाइल खोल ने कोइ गोटा। टाइम, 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 टाइम कते? एगारह बाजि कऽ एगारह मिनट रातिके भऽ रहल छै। भाय, अहाँ नहि ने जेबै पान खाय? जेबै अहाँ दोनो भैया? सब जाय लए तैयार है। चलू बमा भाइ, अपना सब चलू पहिले। गाड़ी दिवाली दुआरे साइडमे लागल है। चलू, आब हम सब अहाँके मधुबनी जा रहल छी 11:15 बजे रातिमे। ये जिंदगी न मिलेगी दोबारा, की भाई? 11:10 रातिमे पान खाय लए जइयौ। आ हम एके बस जिंदगी न मिलेगी दोबारा। कफन में पाई बांध के नहीं जाइ छै। तो नहीं है, नहीं हो राकेश का सब सन्नाटा। रोडो शांत। रोड शांत है। तो आब अहाँके की 11:15 बजे राति में रोड पर कथी रहते? हाईवे छै तऽ। हाईवे छै, ताहि दुआरे तऽ खाली ट्रक अबैया और किछु नहि अबैया। काली पूजा देखियौ, शानदार, एक नंबर लागे मंदिर। काफी सुंदर डेकोरेट केने छथि और राति के समय ताहि दुआरे एते बढ़िया से हम वीडियो अहाँके शूट कर लाजवाब बनेने छै ने यौ। पूरा बुझाइ छै जे एक नंबर। दिनमे एबै अगर एहि रोडमे अहाँ तऽ गाड़ी लऽ कऽ आयब तऽ पाप कहत नहि हो राकेश का। रातिमे छी अहाँ तऽ ठीक छै, कोनो दिक्कत नहि छै। रेलवे स्टेशन जंक्शन नहि ने भेलै, स्टेशने छै ने यौ। मधुबनी रेलवे स्टेशन पर एते पान के दुकान बंद भऽ गेलै यौ, बंद भऽ गेल यौ, बंद भऽ गेल यौ। एहि साइड खुजल है। 11 बजे एलहुँ आ पान नहि भेटल। बेटा हैया आँय? भाय, हैया हैया। केहन मोन भेल? हैया पान दुकान। कहाँ? हैया हैया। गुमती पर। लेकिन केहनो पान खुआ तऽ खा लेबै से वाला बात। अहाँके 11 बाजि कऽ 52 मिनट भऽ रहल छै। पान नहि भेटल, लेकिन घर वापस आबि गेलहुँ हेँ। की करबै आब? 12 बजे रातिमे गेलहुँ हेँ, पान नहि भेटल। आब 10 किलोमीटर जाउ, पेट्रोल तऽ जाइते छै। पान नहि भेटल, आब की करबै? जाय दियौ, हटाउ, चलू। तऽ ई ब्लॉगके आब एतहि अन्त करै छी। मौस तऽ एक नम्बर रहलै, मजा आबि गेलै। आओर एहन पार्टी अहूँ सब केने हैब। आओर एहन पार्टी एहि दुआरे नीक होइ छै, कियाकि हरदम सभगोटा एकठाम नहि होइ छै, सबके अपन अपन काज छै।